जानी चक्कर फुटा फोन कैलकै। हेलो, के छै रे? हम तऽ कहली फोने नहि अहाँ उठेबै। अरे तू काल्हे वाला छड़ा छै कि नहीं? हमरा केला फोन कैलिए यहाँ से, कहू तऽ। अरे सार, रे पसे यौ पता चलि अलै। देखियौ, एहि दुआरे फोन केलियै कि दिनके अहूँके नहि नीक लगैत होत आ हमरो नहि नीक लगैत रहैए, ताहि दुआरे फोन कऽ देलियै। हो ये आइए, अहाँ केना बुझि गेलियै? सही में हमरा दिन के अकेले नहीं नीक लगैत रहैया। हमर मर्दवा चलि जाइ ऑफिस तऽ अकेले कथी करू? घर में बैठल बैठल रहै छी ओहने। हे, अहाँके नीके लागऽ दुआरे तऽ हम फोन कऽ दै छी कि अहाँ बोर नहि भऽ जाउ घरमे। ये अहाँ कैला हमर ओते ख्याल करै छी? हमर मर्दवा ओते हमरा लागी सोचबे नहि करी। अहाँ आन बिरान भऽ कऽ बड़ सोचै छी। हे, अहाँ ओना कैला सोचै छी? अहाँ अपन बनाबऽ चाहबै तऽ हम बनि जेबै ने। हे, हमरा कोनो अपन तपन नहि बनबै के, बुझली कि नहि? चुपचाप फोन राखू तऽ। अच्छा ठीक है, आ हमरा पुते नहि रखायब, अहीं राखि दियौ। जे तऽ फोन केली अहाँ तऽ हम केना कऽ राखू यै? काटू ने यहाँ ओनी से। नहि नहि, हम तऽ नहि काटब, बरू बतियाउ। अरे कोन की बाला, अहाँ बात बुझू ना, हमरा बड़ काम है। हमर बेटियो उठि गेल। राखू चुपचाप फोन। की करबै? बेटिया उठि गेल हे या ना? भूख लागल? हाँ हाँ, खेबे? हाँ, चल चल, के कहाँ फोन कऽ दी के। राखि देलकै। अच्छा, कोनो बात नहीं, कम से कम काल्हि लेखा तऽ झरकि के नहि बोलल किया। आब धीरे धीरे अपने लाइन पर चलि अतै। पैको बनबऽ पड़तै, जाइ छी पैक बनबऽ। देखै छी, रौदा से हम जरै छी, एक रति है हमरा मतार के फिकिर। सर, एक अर्जुन हमरा धमकी डरेल के, रुक कर ना, लेबे करबी आइ निकाल हम। आइ नहीं, आइ काल नहीं, आइ लेबै, आइ लेबी तऽ लेबै, भले रौदा में जर के हम केला नहीं मर जेता। बेटा रे। कथी? चल घर में। कैला? हाय रे, तू रौदा में बैठल कथी करै छी रे? केना तोहर माथा दुखबै छै? कैला हम रौदा में बैठल छी तोरा था नहीं आओ 50 भेजी तोरा एकेटा बात कहियाओ आइ। रे, बुझलियो, तू मोबाइल ला जिद करै छै। तू ही कत पैसा रहते हाथ में तब ने किन देबो। दोकान वाला तऽ मुंह देख कऽ तऽ नहीं दे देते मोबाइल। अहो पैसा घर में, तू किन देबे कि नहीं किन देबे मात्र कह। रे बेटा, पैसा नहीं है, रहते तऽ नहीं किन देतियो। तू किन देबे कि नहीं किन देबे कह। नहीं किन देबो अखन, अभी पैसा नहीं हुआ, बाद में किन देबो। नहीं किन देबी? दे रे, एकर वक्त तो झरल रौदा केना कपड़ा खोल छी रे? देख, सब कुछ खोल खाल देबो, नहीं किन देबे तो वैसे तोरा ना मतलब नहीं, हम अपन रौदा में जर के मर जाब, तू जो। रे हड्डी वाला, एकदम ओहन सुखा के अचार भऽ गेल छै अचार। कैला जरा चाहे छै? आर चल ना घर में। जो कह दी सुना तो हम देब पेट्रोल छीट के हम सीधा एक बैठ देब घर में से हम जो। आय रे, तू कैला नहीं बात बुझे छी रे? कह दी छियो, चल जो न तो चुपे चानी चल मोबाइल किन दिहे। मोबाइल किन देबे तो चल हम भेज पे। हैं, तब तू भेस्ट नहीं पहन, कुछो बीत जेतो तो हम मोबाइल तक किन कर देबो नहीं। भने तोरा रौदा लगतो, बुखार लगतो, ठंडा लगतो तो अपने घर में घूम के अइबे। जेबे कत्ता कत्ता छी छियाई जेबे? हां जो, हम मर जेबे जो। अंतिम बारी पूछै छी, घर में जेबे? नहीं जेबो। अइबो नहीं कही, आबे तो भगाइए देबो। नहीं, हम कतऽ रहबै? खड़ाइयो पालने छी ने खड़िया, हाँ तऽ ओकरे लागी घास उखाड़ै छी कनिका, हमरा अपने बाड़ी में है। आइए, खाली कहरिए पर ध्यान दै छियै कि अपनो पर ध्यान देबै? खैली कि नहि खैली अहाँ? नहीं, हम तऽ खा लेली, अहाँ खैली? हम कहाँ खैलियै जान, अखिन तऽ दोकान के सामाने लऽ के एलियै। ये सामान लऽ के एलियै, लेकिन एगो बात, अहाँ हमरा जान केना कऽ कहै छी? ए तऽ तैसन अहाँ हमरा जान कहै छियै? बुझि गेली, बुझि गेली। हाँ बोलू, नहीं कुछो करू। अच्छा ठीक के है, तऽ काल्हि हम अबै छी अहाँ घूमऽ की आइ है? ककरा से इधर से बात कहाँ करै छ? खरिया ले इधर से घास नोचे लो, नोचे छियै ने। ककरा से बतियाइ छ? घास देखिए, इहे छली फोन केने हुआ पिस्सा। ककरा से बतियाइ ए? रूपचन में केना छलै फोन तऽ? आइ है, हमरा आबिते काटि देलकै छ फोन। बहुते देर से बात करै छलै, ताहि दुआरे काटि देलियै यऽ, हमही काटि देलियै। जेना तू बात करै छ रूपचनमा से, जेना लगै छै आइ नहि एतै उ, आब 4 साल के बाद एतै, तते देर तक बात करै छै। आइ नाइटो ड्यूटी करतै, ताहि दुआरे। से बात है? हाँ से बात, ओहि दुआरे कने बतिया लै छी रातिमे। आइत नहि घरवला, दिनोमे नहि रहैया तऽ नहि बतिया अहाँके मन से। आइ है, आ छोरा नहि एतै आइ तऽ लाबऽ तऽ कनि फोन लगा कऽ हम पूछै छियै, राति बिराति कतऽ रहतै नहि रहतै। लाबऽ तऽ। जब खराइयो के खिया दिउगा छराइती नहीं एती से टेंशन हमर यहाँ नहीं। आवा ना तू, हम की कहते बती अहाँ के बटन वाला मोबाइल नहीं है, अपना माँ से करब तो से नहीं होइए। आय ये बड़का माँ चलाबू होत अहाँ के मोबाइल देख के शौक लगैया, बड़ स्क्रीन टच मन से हटू जाबे ऐसा। अरे ये ना कैले करे छ पागल घसकल नहीं ला मन छोरा के फोन लगा के जाओ ना खराइयो भूखे हाय। ठीक है हम अपने बटन वाला मोबाइल से छोरा से बतिया ले छियै, पूछ ले छियै। बिजी है वो ऑफिस में, फोन नहीं करियो ओकरा। बिजी है, बड़ बिजी है। अच्छा होते नहीं करबे फोन की नहीं नहीं करबे। हां जा नहीं करब फोन, बात खा ले। नहीं करबे नहीं करबे। नंबर डिलीट कर दै छी। हम जे नहीं रहियो सारे स्टाफ सब पूरा बिलटा देते ठेकेदार के। धन का आइ कते मेहनत से काम के लिए तो वो काम निकल गेलिए। सार अपनो बात सुने हमरो सुनाबिया। तू कहैत रहियै हम छोरा के त बहु के बात कथियो बहु के बात। कथी मन मतलब हो आय? कथी भेल? अपना भरि भरि दिना ड्यूटी में तू रहै छी। हां आ बहु के मोबाइल कीन के दऽ देलियै 4 4 घंटा 5 5 घंटा बतियाइ ला। आय ककरा से बतिया, तोरा से बतियाइत रहे? हां गई हमरा से कैला बतियते, हम त काम धंधा में रहै छी बिजी। नहीं त हमरा फोन करी हमरा लग कखन तो हमरा कहै छलै बलूज के कि हम एकरे बेटा से बतियाइ छियै। कखनी? कनी देर पहिला कखनी कहता है अब बलू आइ नाइटो ड्यूटी करता है से कहै छलियै। गई तू पागल भ गेल छे, हम फोनो नहीं केने छली घरे। वएह त हमहूँ कहै छियौ तू बतिया है आखिर में ककरा से, भरि दिन लागले रहै छै। तू जखनी से जाइ छी ना हाँ। भरि दिन फोने पर लागल रही। उ वीडियो यार नहीं देखे है के? नहीं। हेलो हाँ ये ना करत रहे हा। अरे सार के पोती ये है हूं कर लग राम देले मोबाइल। हाँ, कोनो में दबकल रहे हो। अच्छा टेंशन नहीं ले तू, हम ओहने नहीं देने छी मोबाइल। अगर हे हूं जे केने होते त सब पे पू करते। कथी पे पू करते मतलब? छोड़ ना बड़ बात या जे उ डायरे डायरे चलते त हम पाते पाते चलते। तो कहे के मतलब कथी है? कहे के मतलब एक बीता चलते उ तो ओकरा से हम 5 बीता गाड़ी चलल छी। चल देखबै छी तोहर बात सच्चाई कि घरवाली के बात सच्चाई, किंतु हम दूध के दूध और पानी के पानी छुटिया देबै। अच्छा ठीक है, माय के बात पर तोरा कोई विश्वास नहीं होय हो। अरे मौगी गई गई मौगी नया मोबाइल वाली निकल कनी। बोलो वहां चिचिया छियै नया मोबाइल वाली कथी ई नाम है कोनो? कल लेला त मोबाइल छोरा कहै छलै नहीं ड्यूटी नहीं है ई अरे हैं नहीं लाता रुकू न ये रुकू। कथी भेलियै? कुछो डिलीट करै छलियै? नहीं एना जाओ नीचा में, एना जाओ, एना जाओ सेंटर पर। डिलीट अरे एता आओ ना एता लू ना कपार पर चढ़ब। आ बुढ़िया कत तू देखल केकरा ल 4 4 घंटा बतियाइत रहै छी? हां 4 घंटा आइ रे ककरा से बतियाबे? अपना बाप से बतिया छी, माता से बतिया छी, बहिन से बतिया छी, भाई से बतिया छी, ककरा से बतिया? नहीं माय कहै छलै हां हूं करै छलै। अच्छा एकरा त उहे काम रहै आइ गेलै सके। ए मुंह फोड़ देबो कोनटा में बतियाई है? हैं बतियाई चक्कर ना तार से बाप से कोनटा में बतियाई? नहीं बाजू या बात कहता लू चक्कर ना ओइ में कथू नहीं चक्कर। चुप ना स्थिर ना। हाँ, हम एमे सब सेटिंग क के रखने छियै, तू डिलीटो कर लेबी ना त उहो वाला निकल जेती। हां बुझलिए ना, त टेंशन घबराए के नहीं बात है, एमे के केना है नहीं है से त पता लग जेते। कोई फोन करे फाइल कोनो काम के नहीं। रुक ना हम ही किनने छी मोबाइल, हमरे दिमाग नहीं है। हैं त तू केला ओते हड़बड़ हड़बड़ करै छै? अब हमर गाय हो नीक लागल लगलो यहाँ यहाँ गाय जब प्रभु मतार बहन के लगा के कि फोन नहीं करबे दिन से रखले ना रखले फोन रे। ककरा गाय पर ना ई हो परसुए के, परसुए के हाँ, ई रॉन्ग परसु- नंबर छली आयल ना। हाँ। त खूब गाय पढ़ली त फोन निकल के त रॉन्ग नंबर छले आयल त तू फोन कैला उठेली आ कैला तू ओकरा गरियली? तोर बाप छलू कि तोर मतार के? बेटा जब उ सेटिंग हो त औरो हेतै ना, देखी ना कनी रुक, चेक रुक, करही ना। देखै छियै। हां ई बिहान भने हो। हाँ ये आइए अहाँ केना बुझि गेलियै? सही में हमरा दिन के अकेले नहीं नीक लगैत रहैया। हमर मर्दाबा चलि जाइ ऑफिस त अकेले कथी करू, घर में बैठल बैठल रहै छी। ओनी से पूछले छली कथी से बोलू यहाँ के नहीं नीक लगे तैला फोन करै छी त हम ओही लागे फेर पैसा दब दियौ दब दियौ मैं फेर पैसा तो केना कथी कहै छी? मतलब झूठ बजे। हां आइ वाला सुन ना, आइ वाला एहिमे तू कहै छी हमर मर्दाबा बोलू दिन भरि रहैया ड्यूटी में आ तू कथी जे करै छै? ड्यूटी के सुंदरता के देखबै छै रे। और दूसरो सुनी ना, दूसरो है अब नहीं है, अब नहीं है। ई आइए के डेट हो माई। इहो कथी हो? हम तऽ खा लेली, अहाँ खैली? के छलै? ककर बोली है तोहर? हाँ, तू खैली के कि छलै? नहीं खैली पूछे? हाँ, के छलाउ? कहै छी हे, देखियौ, पहिले दिना फोन एलै हाँ। तऽ खूब से गारि पढ़लियै, सुनबे कलियै अहूँ। अच्छा। आँय, आ हरी। दोसर दिना फोन एलै तऽ कहलकै, यौ यहाँ के के बात केलकै? तऽ हमहूँ अच्छा। कहलियै। आ तेसर दिना जब फोन केलकै हाँ। तऽ खैली कि नहि खैली, केना छी पुछलकै, तऽ हमरा ओकर बोली बड़ नीक लागल तऽ बतियाइ। हाँ, इहे होए तोरा सन सन मौगी के साथ, ये होए। पहिले फोन केलक तऽ मौगी गारि पढ़लक, तऽ ओकरा छड़ा के सबदगर लागि गेल। छड़ा फेर रिटर्न फोन केलक तऽ मौगी कनि धीरे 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 पघलि गेल, ओकरा से कनिका बात प्यार से कऽ लेलक। आब धीरे धीरे मौगी ओकरा बात में उलझि गेल आ कनिके दिन के बाद में मौगी फरार भऽ, तऽ ओ छड़ा कनि मीठ मीठ बोली बाजि कऽ मौगियो के ओकरा प्यार भऽ गेल आ बस छड़ा जन एके दिन में फरार भऽ गेल। हम नहि फरार होबै। चुप, चुप। हम कहलियै। कथी कहले तू? तू कैला फोन उठेले? तू फोने नहीं उठेते। तू की रॉन्ग नंबर छले, माई के कहती। हम अबै छली साँझ के, तू हमरा कहते। आगे कहती तऽ यहाँ घर से निकालि देती। हम केना घर से निकाल देती आय? कि वो नंबर के हम ब्लॉक कर देती आय? एना तो हमरा के साथ भऽ जाए है। हाँ। कोनो छौड़िया अगर हमरा फोन कर दी त की ओकरा जे हम चल जियाओ? अच्छा, तऽ अपना मन में फोन कर तऽ कुछो नहीं। हमरा मोबाइल में फोन करे त हम सीधा ब्लॉक करै छी कि हमरा घरवाली हबे करे बहुते सुंदर, हमरा बाल बच्चा, हमर फूल सन बेटी है। जाहि दिन हम मोबाइल किनले कि नहीं, ताहि दिन में कहलियै उधर जतो नहीं दे मोबाइल। देखियो माय, हम घरे में उड़ रहल छी। आइ जे हम अपन बेटा के नहीं कहितियौ ना तऽ तू काल्हि फरार भऽ जाइते, बुझले कि नहीं? प्यार तऽ भए गेल छलौ यार। माय, ई कनि पढ़ल लिख कनिका तऽ तू बुधियार छै, हमर बात बुझ, दुनिया बड़ खराब है, बुझलिए? अहाँके माइयो खराब ही, बिना मतलब बिना मतलब के कहलकाओ। हैं, हम रहै छी ड्यूटी पर, हम नहि रहै छी घरे। हैं, तोरा दिमाग में जे से चलतू तऽ सब तू अपना आप के करबे करबे। कथी ओकरा दुलार करे छै? चारि एर मारी ने मुंह टेढ़ करे, मुंहे फाड़ देबो धोचियाई बेटी। गे माय। उर्री के जन्मल देखी। गई गई गई। देखी ने कते मुंह टेढ़, उर्री के जन्मल नहीं कहूं माय, हम कहि देली छ तऽ नहीं कहबा। गे माय, लड़ाई झगड़ा कऽ कऽ आ मारि पिटम पिटा कऽ कऽ बात नहि बुझे इंसान, बुझलिए? हम तऽ बुझलिए, लेकिन आखिर में मोबाइल से बिगड़लो कि नहीं बिगड़लो? मोबाइल से नहीं बिगड़े है आदमी, गलत आदमी से बात कर ले तब बिगड़े है आदमी। तेहने ई केलकै ग। निर्लज्जिया के लाजे नहीं। देख, एगो बात कहि दै छियौ, मुँह दूसा दूसी वाला बात छोड़, बुद्धियारी के काम हो आ घर नहीं बिगाड़े के मन में सोचने छे तऽ आइ दिन से सोच ले, केकरो अनजान नंबर के फोन अबे सीधा काटि दे, ब्लॉक लिस्ट में डाल दे, नहीं तो हमरा फोन हमरा कह, हम ड्यूटी में रहबे तऽ हमरा कह फोन कऽ के फलाना नंबर से फोन अबे। तो तोरा उड़ैया के मन हो तो सो कहि दे। केना माय, ओना नहीं बाजू, एक बेर गलती भ गेलै, आब हम केकरो फोन तो नहीं उठै। ठीक है, माय, ओते तू नहीं हेबी, ए पर गलती केलकै आ अपन गलती के स्वीकार कर लेलकै, ओकरा से लिए सबसे बड़का बात। आब देखै छी मुँह केना ले केना करे ह। दे माय के चलबा दै छियै। एको बेर न छुइयो नहीं दे हो नामक लागी ना। हम्म? अब आप आप देख देबी नहीं बाजू, आप देख देबी। दुनू के बैठता ता बैठता बैठ बैठ। बने, अखनी हमरा काम है, अखनी थोड़ी मोबाइल। जो काम कर गा। चल चल घर से देखू ना, चल घर वाला हेलो तो घर वाला से कनी मुँह काम होतो, चाय चाय बना के देबे। रोटी बना ना, ले झोरा धर ना, झोरा धर ना, चल। चिपा करा छोड़ी खेले हो हमर ना। बेटी कहाँ है? हमर बेटी खेले हो ना।